कते निमन गेम है एकरा अन्ना कर लै छियै तऽ जे गोला गोला तल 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 यौ कथी करै छी यौ तल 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 यौ कथी करै छियै के छी घर वाली छी अहाँके के छी नहि चिन्है छियै बाप हे कथी ई भेलै कथी लगा लेले गए पैंट वेस्ट देखिया बाप फोन केलको का तकनी तोला कहै छियौ ई दिमाग हौ कि कथी हौ दिमागे है तऽ अखनी कथी लगा लिए लोग सुन देखते कथी कहते केहन लगै छै कहू तऽ लगै छै एक नंबर के भूत सन के हे एते मेकअप एते ड्रेस बाल के देखू न स्ट्रेट करे नै छी कते निमन लगे है ओइसे तऽ निमन हम लगा दितियौ बुढ़वा के ला तऽ फोन करे काटू ना ता एकरा एना करू लू ले तो ही लाख हमरा नहीं है तल बल सुन ना हां तो वो कैला ओते ढोगा लगा ले ले हा निमन देखेला देखो अब नया साल एले तो नया रूप होबाक चाही ने नया थाल में नया लू त ना आ हम जो नहीं ना कहीं ना त अहू केस का स्ट्रेट करेबे जे घर के पुतौआ थी तू साली के लाने पहनने थी साड़ी वाड़ी के गोली मारू चलू नया साल में पिकनिक इहे ने हीरोइन बन के तो पिकनिक हम अकेले जब तू मौगी से तू नहीं जो के कहल के मौगी नहीं जाए है पिकनिक आ ई दले- जाए है ता लोग कथी नया कहते? साल एलै नया साल नया सोच नया विचार न्यू जनरेशन you know जनलेशन हाँ जनरेशन तऽ जनलेशन में ई 2020 में तू एना करबी हाँ तो कथी भेलै तो कोई कुछ नहीं कहते सुनो ना नया- सुनो ना दोनों गोरा मिलके पिकनिक जाएब माउस खाएब दारू पियब दारू दारू ओ बाबा बियर पियो बियर माल में कोनो मुंह फुला देबो जे बुझ ले चुचु जा चुचु चुचु जा चुचु ए हमला बात आबै छै गांव के लोग कथी कथी जे चला जाइ छै अपना कनिया के केना बना दे आ बाजार में जेबे जे तऽ दोसले छला संगे तू बतियेबे हमला कोनो मोजले नहीं करबे बा, पागल बकनायर कहीं का ओना थोड़ी ना होता ओना कौन सोचते तऽ तोले सोच में हम चलै छी जे नया जनरेशन में तू छूत बूत लगेबे आ जखने कि फेर 2021 होतै तऽ कोनो कपड़ा नहि लगाबिहे ओहिना चाहिए लोद पर ना पागल कहीं का कौन को दिमाग नहीं आगे के तो तू चाली लगा चाली लगा लुक लगेबे हे भाई झाँपि दै छियौ झाँपि दै छियौ झाँपि दै छियौ ए, के ई 4000 लगा के केस स्ट्रेट के लिए आप भी बिगाड़ जाइए अब बाप हो सुन ना 4000 लगा के तू बेच के लंगेली हमरा के जे एक पुलिया लंगला के मुली पधा दी छी होली खेल ली छी होली थोड़ी ना खेला के छै देखो ना हरियर कलर करेली हरियर बाबू कलर बुझाय बुझाय जेना जौली बाटा वाला जे पहिले बाबू बतै छलै तेना बुझाय छौ कन को अथी नहीं है वैल्यू नहीं है तो सुन ना कथी कहै छी गे हम सुनू ना अहाँ हमर घर वाला छी दुनू गोरा नया साल में पिकनिक मनायब जायब केओ कुछो नहीं कहतै आ रमाइलो करब तऽ हमरा हमरा कन बाजार में जेबी तऽ हमरा हाथ तऽ नहि छोड़बी केना हमरा हाथ पकड़ने रहबी कि नहि तऽ लोक के कहबै जो हमर घर वाली है तऽ कोई नहीं नजर पड़तै आँय? कभी ना तऽ अरे चार लाज मरी को लाज शरम धैले ला सरबा भैया हम अरे साला दिने देखा देना है ना पकड़े जा कनिको विचार शरम छौ कि नहीं ऐ की बनेने छी कनिया के सुना कहै छियौ नया थाल में नया दलेत हमर घर वाली कहलकै गा तऽ कहलियै पेन लू कते निमन लगे है बाबूजी देख ना केस देखो नहीं अरे बा अरे भाई हरियर घास जगह बने छै भाई ते सब भैंस दै छै तकरा केस पर लिउ गबा आ एगो बात कह दो आ हम कैला छियै हम एना के पकड़ने लगबै एना के पकड़ने लगबै औ बाबा तू हमरे अगाडि मना के जे शरम विचार कनिको छौ कि ने प्रतिष्ठा हमर सब डुबा देबा तू जे एना करै छा कहै छा नया ड्रेस ते सरवा तू साड़ी लगा के ना पाइक लगबै ले दही चट्टा कहीं के केना बजै छौ बुल भग आजू बा आ यदि अपना सब हम सब कपड़ा ओहने पहिरबै तऽ हाँ। तों बूढ़ भऽ कऽ कैला ठिकिया कऽ तकै छौ बाबूजी नया साल नया सोच नया विचार ई बात ओकरो हम कहने छली अच्छा अच्छा एगो बात नहीं कहता उ हमरा तू बुझाइए तू सब जिया नहीं देबा उ 2019 में साड़ी लगल को 20 में ई लगतो आ 21 में की कर दो रे छोटा से कहि देबो कहि देबो कथी कर दो झटका झटका हट बा चटका लगबे है तो तू गले हुल के जा हमरा घर बाल छली ने तू आ, झटका लगबे छलिए हाँ हमर घर बाल केना हुल के आबा मुँह दे थुका अरे। देती ना आ साले साल जकर कपड़ा छोट होतो तकर बाद की होतो की होते हमलो तकला बाद कल स्टॉप भऽ जेतै, हमर कपड़ा धीरे धीरे छोट हुआ लगतै। सारा भगला की ने तू सब हमर प्रतिष्ठा सब डुबा देला गांव में। तोरा सब रुक तो हम यह संस्कार दियो। अरे छौरो कोना ओहिना बलबला अरे फेंकना क्या ई हमरा दिया नहीं देते। हाँ, की भेलै? ए, रे तू हैया देखी कहीं को लाज शरम छै, देखी की केल बौआ। ए बकले लहा, कम से कम तू तऽ सुधर, जेने अपने तेना घरवाली के बना देली। नहीं, हम एकरा से बकनार नहीं छी, हम बकनार नहीं छियै। टुकना मार टुकना कतऽ इधर तऽ माथ पर नुआ तुआ देख तऽ भागो भैंसुर वाला कुछो लक्षण बुझै छौ? बेटा हैं? के के माथ में नुआ धरी भैया, यो कहू तो भैया जोड़े तो कदम से कदम मिला के चल। भैया जोरे कदम से कदम मिलबै छ। अखनी धीरे धीरे बात मानते अपना सबके नया बात बुझबे करते। हाँ। सुनो ना कहै छियौ, हाँ, देखो वो दबाना भूल जा हाँ। आ जे दबाना हमर घर वाली कहै है महिला प्रधान बनबे बनेबे ना, महिला प्रधान, हाँ, महिला औरत- सबसे अगाड़ी, औरत के अगाली कर पड़ी है, ताहि दुआरे अपना घर वाली के अगाली करबै अपना सब पाछा पाछा पाछा। बाबा पता पता चल बौआ घूमे बो सरबा। जेने ढल लेल ई छ, ओकरो से बदतर ई छ। घर वाला के देखी त। कतऽ गेलै संस्कार कह? हे भाई की हैं? कहता केना के हम जीवा कथी करबै? लोग की कहते नया साल एले तऽ नया साल में लोग खाओ पियो। आ हमर घर वाला के जे मारली कनका के लाज शरम नहीं भेलै? आय है मारल के समझा जहूर तऽ रहल कहै छी। छी खाली लट्ठी में बज्जर गिर पड़ते हर हरा। एक कहि दै छै फेर हमरा बेसी साल नहीं देखा बुझला कि नहीं। भैया हम है, तू- सबके कहली नया साल नया सोच धीरे नया धीरे धीरे विचार। धीरे, हाँ ढकल ना कहली 3 बाजी कहि देली, कहिया बुझबे अहाँ सब बे यौ? सुन ना नया सोच नया आज विचार। हमर घर वाला के हमारी छी। ए भाई वो नहीं है ना। तऽ ए, ए बगलेला सुन तऽ, हाँ। यहाँ जे नया सोच नया अथी हम हाँ। ए लिबाज में साड़ी लगा लेते, अपन संस्कृति भेलै, सारा कुछ भेलै। तू ना। कते सुंदर लगतौ। तू ना तो बड़का दादागिरी हम जे छला, जे हम बड़का वाली दादा छी तऽ हमर हम कहै छलै तऽ हमरा हुलपेट के मारै छला। हम घर वाली के छिकेली तू केच के अटलेट कलो लंगा ले, जींस पैंट पहिर ले, आ तब जखने भैया कहतौ कि देह में थता दे कि भैया भागि देतौ, हम बुझि बुझि मारि देबै। बगलेला कते नीक प्लान बना लेली तू रे। भैया हम सब कथी सोचलिए कि हम सब नया साल में जेबै पिकनिक करे ला, बाबू दारू पीबै, मांस खेबै। अरे चार चट्टा हो बा हो जुलुम। अरे अखनो सम्हरि जो, अखनो सम्हरि जो। रे गांव को लोग थूक देते रो। साहब मारबै झाड़ के मुंह फुला देबै जे थूक देतै तक। बाबू के लोकल मंगा हे जो बाबू रे देखली रे यह चीज संस्कार रे अपना सब में जे अपना सबके संस्कृति छै जे सब सब दिन से चलि आयल बात छै जे अपना सबके संस्कार वाला आ तऽ बात। माइयो आर के देखली ने रे, मुँह तू देखली, उघार ने, कहियो- हैं? कहियो देखली, टोल के माइके लोक नहीं देखलियै। देखलके। आ ई कनिया जे असलो देखी तऽ ई छै कनिया वाला लक्षण। देखी हैं? बौआ, देख बेटा सुन। तू कैला ना ताकै छ? अरे बेटा तू सुन, कैला हम ना तोरा ताकै। कहै तोर छियौ। कनिया अपने आबै छौ ने। सुन, नया साल हो या पुरान हो या कोनो पाबनि हो या चाहे जे कुछ हो, जे हमर तोहर सब दिन से बाबा पुरखा जमाना से चलि गेल छै जे संस्कार छै वएह हेबाक चाही। नया साल में ई नहि होइ छै कि अहाँ कपड़ा फेर लिअ, चेंज कऽ लिअ, ई से नहि। ऐसे नहि होइ छै, पूरा ऐसे संस्कार फैमिली- नहि आबि जाइ छै। सब फैमिली मिलके परिवार में मिलके रहू, एगो नया संस्कार भेलै ने। देखलही? कथी देखबै? हम तोरा तखनी जे तऽ कहै छलहुँ जे ई नहि नीक लगतौ। अखन ई एक लेके जेना भातमे अकली पड़ि जाइ ने तहिना अकल जकाँ लोकके अखलै है, एना नहि निमन होइए। कुमार लोक लहै है तऽ कुमारमे लोक जींस लगेलक, ततक वाला फलाक पहिरलक। अखन लोक हँसै है जोन तू थाली पहिर कऽ आगऽ। ओना तखन तऽ रोडो पे आदमी सब हंसै छलै। हँ। हँ। अरे बेटा हंसबे करतौ। देखी जे हमर तोहर सब दिन के जे एगो पहिरन छै साया साड़ी कते सुंदर लगतै ताहिमे। हाँ बाबू, बड़ सुंदर लागे छलै। बाबू एगो बात कहियो। अरे कहियो। लिहाज के बात एगो बात कहियो तोरा। की बात ने? हम कहै छियो जखने जे केओ अपना मने जे कोनो हिलो पानी करऽ लगे, जेना ई केलकै या तेना हिलो पानी करऽ लगे, हम यदि कहिते नहि तऽ हमरा बेवकूफ बना देते। हमरा तऽ बकनाइल कहे, हम बकनाइल छियै। अरे बेटा तू बकनाइल कहाँ छै? हम कहली, हम जे कहितियै जे तू बदलि ले ताली तऽ हमरा कुचि कुचि कऽ मारिते। तऽ हम कहलियै हम जे थूक देबौ ताहि थारीमे ताल पुला गौए थमा तोला थूक देतौ तऽ ला देतौ। ला जाओ, देलौ ना। कनिया साड़ी पहिन लिअ के जाओ। हेते हम जाइ छी पेन को। नया साल मनबे कोनो खराब बात नहीं छियै। उहे वाला साड़ी सब- पेन पे बाबू अहाँ बियाह में देने छलै हाँ, ललका। उहे लगब, हाँ। उहे बड़ सुंदर लगै छी ओहिमे। दाও ना हम टीका, जाइ छी। टीका नथिया दिन लगा। टीका नथिया सब, जाइ छी। दाও, तू ना, तू ना हम कहै छियौ एकेटा बात। हाँ। जे एकरा पठा देला थाली लगवला। अखन कोनो आदमी कोनो काम कऽ ले कि ना हमरा दिमाग नहि हेतै, नहि बुझै छियै। अच्छे। कोनो काम कऽ ले कि ना पहिले अपन घर परिवार के नीमन लागऽ के चाही, हाँ। तखन दोसर के नीमन नीमन लगतै। तब भेलै आ ने। हम कहली तऽ हमरा मारते, ताहि चलते कहलियै चल चल। हम तऽ बुझै छलियै हमर भाय बाबू रहतै तऽ अपने दतै। हम नहि बुझले ढलेल कते ज्ञान छौ। अरे ई ढलेल नहि छै बुआ, नहि बुझली, होशियार छै, लेकिन मौगी छै एकर कनि बेसी एडवांस, नहि बुझले? हाँ, हाँ। ताहि दुआरे एकरा एनी एहि टाइम दुआरे तोरा कहै छलियै जे ओते ऊँच परिवार में नहि बियाह करहक, बोलक ना? हौ तऽ हम गलती तऽ तोरे छ। अब की करी, हम की जाने गेलियै? कहलियै देखऽ मे सुंदर छै, बढ़िया परिवार छै, से संस्कारी है। संस्कारी तऽ की, हमरा सबके संस्कारे बदलि रहल यऽ। आ हम कहै छी एके गो बात जे तो कला देला बदमाश नीमन जे भेलै हमर घरवाली भेलै। भेलै। आ ओकरा जे हम जखनी तखनी मारि कऽ जे भगबियौ तऽ घर के इज्जत की होतै? हे रे बौआ, हे? मालिए नहि। इहो संस्कार में अबै छै अपना सबके। सब दिन जे तू मरबे आ पिटबे तऽ इहो तोहर हमर संस्कार में नहि छै। हाँ। बुद्धिमानी वएह छै जे मिला के रखी केना ठीक छै। परिवार में सब आब हम मिल जलिया जा जा जा, कोनो काम में तू जाइ छला, जा जा। आ तऽ नया साल के शुभकामना कहि दह ने सब गोरा के। मुबारक, welcome. सबके, हम सबके एकदम शुभकामना। हाँ, सब आदमी एहने नया साल मनाउ, मुदा पहिरन में कोनो भेदभाव नहीं क कऽ पूरा परिवार के एकदम खुशी क कऽ एक दोसर के साथी मित्र में सब मिल कऽ 2000 नया साल के एंजॉय करू। आ एहि बेर अपने सब सम्पूर्ण परिवार के साथ में अहाँ सब जे छै जे नया साल मनायब आ सब गोटा के आगामी शुभकामना अखन दऽ रहल छी अपने सबके। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहले अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।